फेसबुक पर बाबूनी कमेंट मांगत है। टिकटॉक पर कुछ वीडियो वायरल भए जाइ छै, कुछ वीडियो वायरल नहीं होइ छै। जब अहाँके वीडियो वायरल नहीं होइ छै तऽ ओहिमे कोन कमी कमजोरी है जाहिके कारण से अहाँके वीडियो वायरल नहीं होइ छै ओ देखाबऽ जा रहल छै। और कोनो वीडियो वायरल भए जाइ छै तऽ ओ कैला वायरल होइ छै ओहो कारण देखाबऽ जा रहल छै। ध्यान से देखबै। वायरल वीडियो कैला वायरल होइ छै से देखाबऽ जा रहल छी। एहि वीडियो पर हमरा 61,000 लाइक मिलल छै, 8,25,000 आदमी एहि वीडियोके देखने छै। साथ ही साथ वीडियो वायरल भेल छै, लेकिन कैला वायरल भेल छै तऽ एहिके कोन कारण छै। 3 डॉट पर क्लिक करबै, एनालिटिक्स पर क्लिक करबै, एहि वीडियो पर कते लाइक मिलल छै, कते व्यूज गेल छै, कते शेयर भेल छै, कते फेवरेट में रखने छै, पूरा टोटल शो कर रहल छै ऊपरे। ओहिके नीचा में देखियौ टोटल प्ले टाइम 3,251 घंटा एहि वीडियो के आदमी सब वॉच करने छै, जे कि ई वीडियो 60 सेकेंड के वीडियो छै, 1 मिनट के वीडियो छै। और ई वीडियो वायरल होय के इहे कारण छै कि ज़्यादा से ज़्यादा एहि पर वॉच टाइम कंप्लीट भेल छै। और ई हमर दोसर वीडियो छै जे कि 15 से 97 लाइक मात्र मिलल छै। ई वीडियो वायरल नहीं भेल छै, तऽ कैला नहि वायरल भेल छै ओ देखाबऽ जा रहल छी। 3 डॉट पर क्लिक करबै, एनालिटिक्स पर क्लिक करबै। एहि वीडियो पर 25,000 व्यूज गेल छै, जाहिमे 1597 लाइक मिलल छै, 40 कमेंट आयल छै, 39 शेयर भेल छै और 165 जना साथी फेवरेट में भी रखने छै। और ई वीडियो वायरल नहीं होय के एकेटा कारण ई छै कि साथी सब देख रहल छी टोटल प्ले टाइम 98 घंटा मात्रे छै, जे कि 47 सेकेंड के वीडियो छै, जाहिमे अभी तक 98 घंटा मात्रे टोटल टाइम एहि पर वॉच टाइम देखा रहल छै। 98 घंटा 35 मिनट 7 सेकेंड जमा आदमी सब देखने छै एहि वीडियो के पूरे टोटल। तऽ साथी सब एहिमे देखियौ एवरेज वॉच टाइम 0.1 सेकेंड छै, जे कि ई माइनस में चलि गेल छै, जाहिके कारण से वीडियो पर ज़्यादा व्यूज नहीं आलै, ज़्यादा लाइक नहीं आलै, ज़्यादा कमेंट नहीं आलै। एवरेज वॉच टाइम प्लस पर रहते तो अवश्य ई वीडियो वायरल होते, अवश्य ई वीडियो पर ज़्यादा लाइक अयतै, ज़्यादा वॉच टाइम मिलते। तो साथ ही सब आब अहाँ सब समझ गेल होबै कि वायरल वीडियो होइके लागि अहाँके वॉच टाइम बहुत जरूरी छै। जते ज़्यादा वॉच टाइम बढ़ै छै ओते ज़्यादा अहाँके वीडियो वायरल होइ छै। यदि अहाँके कोनो वीडियो वायरल नहीं होइ छै तऽ ओहिमे एकेटा कमी कमजोरी ई रहै छै कि अहाँके ओहिपर वॉच टाइम माइनसमे रहै छै, जेकि एहि वीडियो पर साफ साफ देख रहल छै माइनस 0.1 छै वॉच टाइम। ई वीडियो साथी सब जते भी साथी देखने छै फुल वॉच टाइम नहीं कयने छै, ओहिके कारण से ई वीडियो एवरेज वॉच टाइम जे छै माइनस में चलि गेल छै और ई वीडियो रुकि गेल है, फॉर you में ज़्यादा रन नहीं करे पबले और फॉर you में से हटि गेल छै। साथी सब आब अहाँ सब समझ गेल होबै कि वायरल केना होइ छै और यदि अहाँके वीडियो वायरल नहीं होइ छै तऽ कैला नहि होइ छै। साथी सब समझ में आयल होत तऽ वीडियो के लाइक करब, शेयर करब और कमेंट में अपन प्रतिक्रिया जरूर देब। Thank you so much.